सब्सक्राइबर अपने तमाम आबाल वृद्ध के मिथिला टीवी में हार्दिक अभिनंदन अछि। अपने सब देख रहल छी यूट्यूब पर मिथिला टीवी, जे सतत मिथिला सँ संबंधित संस्कार, संस्कृत आ संस्कृति के अपने तक देश भरि सँ संग्रह क सुगम, सरल और सरस भाषा में अहर्निश प्रस्तुत क रहल अछि। ज्ञातव्य अछि जे आजुक भौतिकवादी युग के डिजिटल इंडिया में सब कियो अपना आप के एच डी स्क्रीन पर देखऽ चाहैत अछि, मुदा भारतक इलेक्ट्रॉनिक मीडिया के तथाकथित मजबूरीवश मैथिली संस्था एहि समसामयिक अवसर सँ वंचित रहि जाइत छथि। तैं हेतु मिथिला टीवी मैथिल के सर्वांगीण प्रोत्साहनक यथासंभव प्रयास कऽ रहल अछि। तैं अपनहुँ के परम कर्तव्य बनैत अछि जे मिथिला टीवी के अविलंब सब्सक्राइब कय मिथिला टीवी के टीम के अधिक सँ अधिक ऊर्जावान बनाउ। अतः अपने तत्क्षण मिथिला टीवी के सब्सक्राइब करू ताकि संपादक अपने के अहींक अनमोल वचन सुना सकै आ उपमेय सन सुंदरता देखा सकै। मिथिला टीवी के दर्शक, सब्सक्राइबर, श्रोताके आइ अपने बतबियौ जे मिथिलाक्षर जे मिथिला भाषाके मैथिलीके लिपि छै, ई आइसँ नहि बनल छै, ई बहुत पूर्वके छै, लेकिन एकर समाप्ति नहि भेल छलै। एकर बहुत रास बात एहिपर कहल जा रहल छै, लेकिन दिल्लीमे जे भोजपुरी मैथिली अकादमीके स्थापना छै, जे मैथिली अकादमी के नामसँ रहै, तकरा की मजबूरी भेलै जे ओहिमे भोजपुरी शब्द चिपकेलियै, जे भोजपुरीके अपन लिपि नहि छै? सबसे पहिले तऽ मिथिला टीवीके बहुत बहुत धन्यवाद। अहाँ सब आगू बढ़ू, शुभकामना। दोसर बात जे अहाँ कहलियै कि भाइ मैथिली भोजपुरी अकादमी दिल्लीके जे छै, एहिमे भोजपुरी किया जुड़लै, तऽ एहन किछु नहि छै। एहिमे मैथिली भोजपुरी दिल्ली सरकारके निर्णय छलैए, आओर एहिमे कोनो जरूरी नहि छै कि जाहि भाषाके लिपि नहि रहै ओहिके हम एकेडमी बना सकै छियै। बनै छै, एक बनै छै। एक अष्टम सूचीमे भारत सरकार स्पष्ट रूपसँ लिखने छथि कि जिनकर लिपि हैत। कतेक रास केस भेल भोजपुरीके लऽ कऽ जे भोजपुरीके अष्टम सूचीमे नाम किएक नहि लिखायल। हम भोजपुरीके विरोध नहि कऽ रहल छी। बात विरोध के नहि छै। ऑलरेडी अहाँके बी एच यू मे भोजपुरी अध्ययन केन्द्र छै। मैथिली के नहि छलैया, आब बनलैया। ठीक। बिहार में अहाँके मगही के छै, अंगिका के छै। सबके छै, मैथिली के नहि छै। हाँ। नहीं, मैथिली के सेहो छै। मैथिली के अकादमी ओहिठाम छलै, लेकिन आइ के डेट में आब तऽ मैथिली के जे गाम में फोन करेबियो, गाम में जखन फोन करियो, आ आइ अगर मैथिली के कोनो बच्चा के या कोनो ग्रामीण लोक के अगर ओकर फोन ओ नहि उठबै छै, तऽ कंपनी ओहिठाम से मैसेज दै छै भोजपुरी में। गुजरात में फोन करियो तऽ गुजरात में कंपनी मैसेज दै छै गुजराती में। महाराष्ट्र में फोन करियो तऽ कंपनी मैसेज दै छै मराठी में। बंगाल में फोन करियो तऽ ओहिठाम मैसेज दै छै कंपनी बंगाली में। मिथिला में की मजबूरी छै जे ओहिठाम कंपनी मैसेज दै छै भोजपुरी में? हँ, तऽ ई बात कहि सकै छै। एहिके लेल सब आदमीके मिलके अहाँके इन्फॉर्मेशन ब्रॉडकास्टिंग मिनिस्ट्री लग कहऽ पड़त आओर ओकरा सुझाव देबऽ पड़त कि ई पर्टिकुलर एरियामे मैथिल रहै छै, ई पर्टिकुलर एरियामे भोजपुरी रहै छै। ओहि हिसाबसँ जते भी कंपनी सब छै, ओकरा मैसेज करऽ पड़तै, तखने चेंज हैत ई। अपने अपने एकटा एहन संस्थासँ जुड़ल छियै जाहिठाम आइ दिल्लीमे कहल जा रहल अइ जे 600 संस्था मैथिलके भऽ गेल अइ। अपनेके आब ओहि प्लेटफॉर्मसँ, ओहि प्लेटफॉर्मके आधारसँ बताउ जे की लागि रहल अइ, ई 600 संस्था सालमे एकटा कार्यक्रम, 15 लाख रुपया खर्चा की कऽ रहल छथि? एकर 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 उपयोगिता की अइ? देखिए, अगर उपयोगिताके बात करब तऽ हम तऽ देखियौ, अगर अहाँ पॉजिटिव सोचबै, नेगेटिव सोचबै, दुनू पक्ष छै। पॉजिटिव पक्ष ई छै कि चलू, हरेक संस्था हर कोनामे किछु कऽ रहल छै मिथिला मैथिलीके नामसँ। एहि बहाने कतऽ कमसँ कम जे अहाँके सेंट्रल दिल्लीमे कार्यक्रम सब होइ छलै, आब गली कुचीमे हर जगह भऽ रहल है। ई तऽ बढ़िआँ बात छै, एहिमे कोनो गलत बात नहि छै। हँ, आब बात रहलै कि मिलजुलके कोनो सार्थक चीज कयल जाय, ओहिमे ओहि विषयमे सोचि विचारि कऽ बैसि कऽ किछु काज भऽ सकै छै। अगर 600 संस्था जकर छै, गुजरात के जनसंख्या 6, 6.5 करोड़, मिथिला के तीन टा जिला के जनसंख्या 6.5 करोड़। अगर एहिठामन अगर जनसंख्या देखल जाय तऽ केरल के जनसंख्या के 3 गुना जनसंख्या ये मैथिल के। केरल के अपन स्कूल ये, केरल के अपन हॉस्पिटल ये, अहाँके मैथिल के की ये? तऽ अगर नहि ये तऽ सबके विचार कऽ कऽ सोचऽ पड़त। केकरो एक आदमीके अहाँ गलती नहि कहि सकै छै एहिमे। अगर के जिम्मेवार छै? सब जिम्मेवार छै। हर नागरिक जिम्मेवार छै। हरो नागरिक जिम्मेवार छै जे ई सोचै छै कि हमर बच्चा इंग्लिश मीडियम स्कूलमे पढ़ए, इवन घरोमे अपन भाषाके प्रयोग नहि करै छै। अहाँ केरला चलि जाउ, गुजरात चलि जाउ, कोनो जाहिके नाम अहाँ लेलियै, ओ कोनो स्कूलमे पढ़ै छै, लेकिन अपन घरमे अपन भाषा बजै छै। अहाँ नहि बजै छियै अपन भाषा। अपन भाषा नहि बजै छियै, लेकिन हमरा जहाँ तक सर्वे कहि रहल ये आइयो करेक्ट। नहि, एकटा प्रैक्टिकल एग्जाम्पल हम अहाँके दऽ रहल छी। अखन हम प्रैक्टिकल मिथिला लिपिके क्लास रखबै। ठीक छै? आब देखै छियै कते आदमी अबै छथिन। कहलासँ किछु नहि होइ छै। भाई, सबके इच्छा छै कि हम सीखू, लेकिन जखन अहाँके सीखय लए प्रैक्टिकल घरसँ निकलऽ पड़त, 2 घंटाके टाइम देबऽ पड़त। तऽ ओ टाइम देबै तखने किछु हेतै। सिर्फ कहि देलासँ किछु नहि भऽ नहि सकैए। हेतै, नहि हेतै। एकर जे छै से अपने एकटा आर जी जी एग्जाम्पल दऽ रहल छी। अहाँ 600 संस्था के बारे में कहलियै। हर संस्था के आब हम लेटर लिखऽ वाला छियै। बिल्कुल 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 लेटर लिखऽ वाला छियै और हुनका सबसँ पुछबनि कि अहाँ एरिया में, अहाँके क्षेत्र में कोन बच्चा एहन ये पहली से लऽ कऽ 12वीं तक जे मैथिली पढ़ऽ चाहैए? अगर पढ़ऽ चाहब तऽ अहाँ 40 बच्चा दिअ, हम स्कूल में कोर्स स्टार्ट करायब। बिल्कुल। आइ आइ सीबीएसई ऑप्शनल में रखलक। बिल्कुल बिल्कुल ऑप्शनल से ओकरा कंपलसरी में लाबऽ के लेल के प्रयास करते? मैथिले करता ने? हम अपने के दोसर सवाल यह पूछऽ लए चाहै छलहुँ हेँ जे आइ 600 संस्था एकटा खाली नाचे गान करऽ लए बनबै छथि। आइ हुनकर जिम्मेवारी नहि छनि जे मैथिली के संवर्धन होय? जिम्मेवारी छै। किया नहि आइ जिम्मेवारी अहाँ छै? अहाँसँ ओ पैसा लेबऽ लए अबै छथि, लेटर लऽ कऽ अबै छथि कि जे हम संस्था कार्यक्रम कऽ रहल छी, हमरा फंड चाही। अपने के जिम्मेवारी बनैया, अपने हुनका पुछियौन, आइ लेटर दऽ कऽ पुछियौन जे अहाँ की काज केलहुँ हेँ। आइ अहाँ सब किएक नहि पूछै छियनि सरकारके तरफसँ? अहाँ सबके सब मीडिया सवाल पूछि रहल ये, बेर बेर पुछलक जे संस्थाके स्थापना होबऽके पाछा उद्देश्य रहै जे ओ अपन भाषाके, अपन संस्कृतिके रक्षा करथि। सरकार फंड देलकै, लेकिन आइ अगर छठिके लऽ कऽ प्रोग्राम भेलै, आइ करोड़ों रुपैआ गेलै दिल्ली सरकारके छठिके प्रोग्रामके खर्चा पर। अहाँ सब कोइ पुछलियै जे खर्चा है कतेक भेल? नहि पूछै छियै, दऽ दै छियै फंडके। नहि, बिल्कुल पूछै छियै, लेकिन वएह वाली बात छै ने कि मानि लिअ केकर जिम्मे, सरकारके जिम्मेदारी नहि छै। अगर आइके, एक मिनट, आइके टाइममे अरविन्द केजरीवाल एतऽके चीफ मिनिस्टर छै, ओहिसँ पहिले शीला जी चीफ मिनिस्टर छलखिन हेँ, कि हुनकर परसेंट छै हमर अहाँके? तऽ अगर ई तऽ अहाँके सत्यता होबाक चाही ने कि अहाँके की करऽ के नहि करऽ के। मुख्यमंत्री की करतै? बिल्कुल। मुख्यमंत्री के काज छै अहाँके सुविधा देनाइ, ओ सुविधा देलक, ओहिमे अहाँ बेमानी करबै तऽ अहाँके गलती है। बिल्कुल। लोक किछु नहि कर सकैए। आइ मैथिली साहित्य के, मैथिली भोजपुरी अकादमी के एकटा जिम्मेवार पदाधिकारी भेला के नाते अपने से ई सवाल पूछल जा रहल है। तैं अपने के ई हक फर्ज बनैया जे अपने आइ सब जनता के, जे कोनो संस्था से नहि जुड़ल छै, जे केओ लिखऽ चाहै छै, ओ घरमे बैसल छै, ओ एकटा महिला छै, एकटा काज करऽवला पुरुष छै, ओकरा इच्छा छै, ओकरा संस्थासँ कोनो मतलब नहि छै, लेकिन ओ पढ़ऽ चाहै छै, तऽ ओकरा अहाँ कोन तरहसँ मैसेज देबै? संस्थाके माध्यमसँ देबै या अहाँ पोस्टरके माध्यमसँ देबै या न्यूज पेपरके माध्यमसँ देबै या केना देबै? ओ केना बुझत? हम हर माध्यमके यूज करै छियै, चाहे अखबार होइ, संस्था द्वारा होइ या इंडिविजुअल द्वारा होइ। हम जे भी व्यक्ति साहित्यमे या कोनो मिथिला मैथिलीके लऽ कऽ कोनो काज करऽ चाहै छथि आर लगै छथि कि मैथिली भोजपुरी अकादमी एहिमे किछु हेल्प कऽ सकै छै, तऽ हम हमेशा तैयार रहै छी। एक बेर फेरसँ अपने कहियौ जे कए तारीखसँ कए तारीख तक अपने ई कार्यक्रम चलेबै? 10सँ 25 जून 4टा विधा छै, मिथिला पेंटिंग, मिथिला अक्षर, नृत्य आ ड्रामा। बिल्कुल। एहिमे की क्राइटेरिया रखने छी? केओ अभ्यर्थी यदि आबथि, हुनका की चाहियनि? किनका? जो अभ्यर्थीके की क्राइटेरिया छै? कोनो criteria हुनका की नहि। की मैथिली भाषा भाषी होइत नहि। या नहि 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 नहि, ई क्राइटेरिया तोड़ि दे। नहि, तोड़ि जिनका देलियै। ई सीखऽ के छनि, जिनका केओ सीखऽ भऽ के सकै छनि। छथि। केओ सीख सकै चलू, छथि। इएह विडम्बना रहलै है कि अपना सबमे आइ तक मैथिले मैथिले के कहि रहल छै अहाँ मैथिली नहि बजै छी, जब बहुत दिन कहिया हेतै कि दोसर आदमी अहाँके मैथिली सीखत? बिल्कुल। आब सवाल इएह बनल छलै कि जहिना भोजपुरीके मैथिली सङ्गे चिपका देल गेल, तहिना मिथिला लिपिके अहाँके पैरेललमे बहुत रास संगठन ठाढ़ ये। मिथिलाके लिपिके सङ्गे अपन नाम चिपकाबऽ लए बंगला ठाढ़ ये, उड़ीसा ठाढ़ ये, कर्नाटका ठाढ़ ये। संभवतः आगामी समयमे फेर चिपका देत आ फेर कहबै कि जे पूर्वजके दोष दऽ रहल छियै। आइ कहलियै कि जे मैथिलीके अष्टम सूचीमे नाम लिखबऽ कालमे मिथिलाक्षरके नाम नहि लिखल गेल, पूर्वजके दोष देलियै। अहाँके कालमे भोजपुरीके सङ्गे चिपकल गेलै, अहूँके बच्चा कहत कि जे हमर पूर्वजके गलती भेलै। तैँ आबऽवला समयमे मैथिली लिपिके सङ्गे एहन कोनो तरहक व्यापार नहि होइ, राजनीति ध्रुवीकरण नहि होइ, एकर जिम्मेवारी अपने सबके बनैया कि अपने सबके निर्वहन करबै? बिल्कुल कऽ रहल छी। धन्यवाद सर। धन्यवाद। मैडम, मिथिला टीवी के सब्सक्राइबर, श्रोता, दर्शक के अपने अपना मुँहसँ एकटा छोट परिचय। हमर गाम भेल कैस्ट कबै राघोपुर दौरी आओर सासुर अछि खराजपुर। हमर नाम अछि ज्योति झा आओर हस्बैंड जीके नाम छनि आनन्द कुमार झा। आइ अपनेके कथीके पुरस्कार भेटल? हम मिथिलाक्षरमे आइ प्रबोध भेलहुँ। आइ मिथिलाक्षरके लिपि सीखलक तऽ आइ अपनेके ई तकर खुशी भेट रहल ये या ई सर्टिफिकेट भेटल है तकर खुशी भेट रहल? हम सीख लेलहुँ तकर खुशी बेसी भेटैए, जे हमसब मिथिलाक्षरके बिसरि गेल छलहुँ। मतलब जखन हमसब देखलियै तऽ हमरा बड़ा नीक लागल जे इहो एगो लिपि छै जकरा हमसब सीख सकै छी। आओर धियापुता जेना मेहनत केलहुँ, घरमे काज सब रहए तकर बावजूदो, आओर बच्चा सबके, बच्चो सब सपोर्ट करए जे मम्मी अहाँ होमवर्क करू ने, तऽ हमरा सबके बड़ा नीक लागल आओर हमसब आइ प्रबोध भेलहुँ तऽ हमरा लोक संस्था बनेनहार सब कहै छथि, पैघ पैघ पद पर जे छथि मैथिल सब, ओ सब कहै छथि, आइ मैथिली साहित्य अकादमियोके पदाधिकारी छलथि अहाँके मंच पर, ओहो कहै छथि जे हमरा तऽ सिखाबऽ चाहै छी, हम इसकुल इसकुलमे जाइ छी, केओ सिखै लए नहि तैयार होइए। अहाँ कहि रहल छी हम अपन घरके काज छोड़िकऽ सिखलहुँ हेँ। ककरा बात पर विश्वास करू? नहि, अहाँके विश्वास हुनको बात पर करऽ पड़त, लेकिन आब ई चीज एखन तक नहि छलै, लेकिन आब ओ चीज एलै हन। जेना हम सिखलहुँ तऽ हमरा घरमे हमर दुनू बच्चो बुझै छथि आओर हसबैंडो जी बुझै छथि जे मिथिलाक्षर एगो लिपि छै, किया तऽ एहिसँ पहिले किनको पता नहि छलनि एतेक, आ जिनका पता छलथि, महान महान विद्वान सब छथि, हुनका सबके तऽ पता छै नहि, हमरा सबके नहि पता छल। तऽ आब हमसब अगर ककरो लग चर्चा करै छी जे नहि नहि, अहूँ सीखू, बड़ा नीक लागत आओर इहो एगो अपन मिथिलाक्षर लिपि छै, आओर जकरा हमसब बिसरि गेल जे हमर सबके अछि लिपि, तकरा हम बिसरि गेल छलहुँ, तऽ तऽ ओ जरूरे सिखती। दिल्लीमे कएटा एहन कार्यक्रम होइ छै जाहिमे अपने जाइत हेबै तऽ ओहिठाम जे छै से खूब रङ्गारङ्ग कार्यक्रम होइ छै, बड़का बड़का गायक अबै छै, गायिका अबै छै, नाच होइ छै, गान होइ छै। तऽ ओहिठाम आइ अपनेके संस्थामे तऽ एहन चीज किछु देखयमे नहि आयल, तऽ आइ अपने की लागल कि जे ओ कार्यक्रम केनाइ नीक आवश्यकता छै कि एकर आवश्यकता छै? ओना हम एगो कलाकार छी, मैलोरङ्गसँ जुड़ल छी आइ 10-12 सालसँ हम नाटक करै छी, लेकिन ओहो हमर अपन विधा अछि, लेकिन ई बेसी जरूरी छै, इहो ओतबे जरूरी छै जते हम एगो कलाकार छी तऽ एहिमे जुड़ि कऽ हेबाक चाही। Thank you madam. Madam, अपने अपन नाम, अपन परिचय बताउ। हमर नाम हेमा और हमर हस्बैंडके नाम है प्रदीप कुमार झा। हमर गाँव भेल दरभंगा और हम एना हाल फिलहाल हमर जे स्थायी पता है ओ दिल्लीके। आइ अपने अपन गाम या कतहु ने कतहु एकटा एहन जुड़ल नाम कहल या अनराठारी, जाहिठाम जे छै से चन्दा झाके शायद सम्भवतः हुनकर जन्मस्थान छलनि, तऽ अपने आइ बताउ जे आइ मिथिलाक्षरके सीख कऽ आइ अपनेके कतेक खुशी बुझाइए? मिथिलाक्षर सीख कऽ जे एकटा आन्तरिक अनुभूति होइ छै ने कि मतलब हम किछु अचीव केलहुँ अपना पर्सनल पर, जाहि चीजके हमरा मतलब कि ज्ञान नहि छलै जे हँ मिथिलाक्षरमे कोनो एकटा लिपि होइ छै पर्टिकुलर जे मिथिलाके लेल छै, तऽ ओ सीख कऽ हमरा लगै जे हँ हम मतलब कोनो मिथिलाके एकटा कोनो बहुत बड़का जे अचीवमेंट केलियै ने से आइ हमरा प्राप्त भेल। एकरा अपने कतऽ प्रयोग करबै? कतऽ ई एक तरहसँ जेना आब हमसभ देवनागरीके प्रयोग करै छी, अपना सब नोवेल पढ़ै छी, इंग्लिशमे पढ़ै छी, हिन्दीमे पढ़ै छी, तऽ ओनाहिते जेना आइ हम अपन मिथिलाक्षर सीख लेलहुँ हेँ तऽ ओहिसँ हमरा की हैत जे मिथिलाक्षरके जे अगर कोनो किताब अगर हम आइ काल्हि कोनो बुक स्टॉलमे जाकऽ खरीदै छियै तऽ आब हमरा ई पता अइ जे हमरा एहि चीजके ज्ञान अइ तऽ हम ओ किताबके हम पढ़ि सकै छी बढ़िआँसँ आओर नॉलेज लऽ सकै छी। अखन तऽ हमर ई शुरुआत अइ, आगाँ आओर किछु आओर सीखऽके अइ ताकि हम आओर बढ़िआँसँ एकर ज्ञान प्राप्त कऽ सकी। मिथिला टीवी अपनेके एकटा जानकारी दऽ रहल अइ जे अपनेके गाममे जमीनके जे दस्तावेज यऽ ओ सभटा मिथिलाक्षरमे लिखल अइ। ओ आइ अपनेके ससुरोके नहि पढ़ल होइत हैत, अपनेके पतियोके नहि पढ़ल हैत। जखन अपनेके जमीन खरीदऽके बेर अबैए, बेचऽके बेर होइए तऽ कोर्टमे जाकऽ पढ़बबै छथि। हुनका अपने कहबनि जे आब अहाँके कतहु नहि जाय पड़त, लाउ हम अहाँके दस्तावेज पढ़ि दै छी। ई बात अपनेके कतेक खुशी बुझाइ? जी बहुत ज़्यादा, एहि बातके बहुत ज़्यादा खुशी है। आ सबसँ बड़का बात है जे कई बार जेना चाहे दिल्लीएमे या गाँवोमे कतहु अपना सब किछु लिखल एहन देखै छलियै मिथिलाक्षरमे तऽ अपना सबके सोचमे पड़ि जाइ छलियै जे आखिर ई कोन लिपि छै, मतलब समझैके बहुत कोशिश करै छलियै। लेकिन आइ जखन अपना सबके ई सर्टिफिकेट भेट गेलै और बहुत ज़्यादा खुशी है कि हम ओहि चीजके हम समझि सकै छी। और प्लस अपना साथके अगर हमर जे ससुर है चाहे ओ हमरासँ उम्रमे पैघ छै लेकिन हम हुनको बढ़िआँसँ समझा सकै छी कि आखिर ई की लिखल छै। एहि चीजके हमरा बहुत खुशी है। आइ की अपना हम उम्रके अपना संगी सबके की संदेश देबऽ चाहै छियनि? आइ एहन उपलब्धि पाबि कऽ अहाँके की हुनका मैसेज देबऽ चाहै छियनि? हम अपना संग साथी या चाहे हमरे उम्र दराज जते सखी छथि हुनका सबके इएह संदेश देबै जे जेना हमसब इंग्लिश, हिन्दी या पंजाबी कोनो थर्ड लैंग्वेज जेना सीखऽमे अपना सब इंटरेस्टेड रहै छी कि हमर सबके एकटा पदवी बढ़त, ठीक छै, हमर सबके एकटा मतलब एटीट्यूडमे एकटा प्लस पॉइंट भऽ जायत। तऽ एहि चीज अपना सबके ई जड़ अइ, एहि जड़के नहि भूलू, एकरा जरूर सीखू। अहूसँ अपना सबके पर्सनैलिटीमे बहुत ज़्यादा डेवलपमेंट हैत, thank you अपनो मैडम। बच्चाके और अपना आगूमे बढ़ा सकै। Thank you madam. अपने अपन परिचय दियौ एकटा। अर्चना झा, पतिके नाम अशोक कुमार झा, चननपुरा, सासुर नैहर अरपुडी 2। आइ मिथिलाक्षरके लिपिके ज्ञान आइ अपनेके भऽ गेल जे आइ मैथिलके संख्या 6.5 करोड़, जकर कि 10% लोकके जानकारी नहि अइ, आइ अपने 10%मे संख्यामे गिनल गेलहुँ। एकर खुशी आइ अपने कतेक भऽ बहुत रहल? ज़्यादा, बहुत ज़्यादा खुशी है जे हमसब अपन बच्चा सबके पढ़बैत अपना लिए बिल्कुल टाइम नहि निकालै छलहुँ और आब एहन एकटा अभियान चलल जे हमसब अपन टाइम निकालि रहल छी अपना लए, अपना के आपके शिक्षित करै लए। आइयोमे आइ काल्हि फॉरेन लैंग्वेजके बहुत चलन है तऽ हमसब अपन लैंग्वेज छोड़ि कऽ फॉरेन लैंग्वेज सीखऽ चाहै छी। बच्चा सब आइ लगैए कि जे एकर आवश्यकता छै आर सबके एकर ज्ञान लेबाक चाही? जी, अहाँ खुद कहलहुँ एखन जे दस्तावेज सबमे लिखल अइ मिथिलाक्षरमे, तऽ अगर हमसब पढ़ि लेब तऽ हमसब हमरा सबके ककरो दोसरके जरूरत नहि पड़त पढ़ाबऽ लए। ओ भऽ सकैए ओ गलतो पढ़ि देथिन, लेकिन आब तऽ ई गलती नहि भऽ सकत ने, ताहि दुआरे हमरा सब लए ई बहुत बढ़िआँ भेल। बिल्कुल। अहाँके जे छोट उम्रके जे धिया पुता सब छथि हुनका आइ की मैसेज देबऽ चाहै छियनि जे ओ मिथिलाक्षर सीखथि, एकर आवश्यकता छै? जी बिल्कुल आवश्यकता छै। अगर अहाँ फॉरेन लैंग्वेज सीखऽ लए स्कूल सब प्रमोट कऽ रहल छै तऽ अहाँ अपन लैंग्वेजके केला नहि सीख सकै छी? अहाँ एकरा लऽ कऽ किया नहि आगाँ जा सकै छी? बिल्कुल। Thank you madam. Madam, अपने अपना परिचय दियौ। हम वंदना चौधरी छी, हमर पतिके नाम हरेराम चौधरी, हमर नैहरसँ बिहारा छै, सासुर सुगौना छै। आइ मिथिलाक्षर जे अपने सिखलियै, ई कतेक दिनमे ई अहाँके सर्टिफिकेट भेटल अछि? हमरा सर्टिफिकेट भेटल, हम बहुत दिनसँ एकर जिज्ञासामे छलहुँ हेँ, किया तऽ हम मैथिली ऑनर्ससँ केने छी। एक दिनमे कए घंटा समय निकालै छलियै? एक दिनमे हम मुश्किलसँ 10 मिनट, 15 मिनट निकालि पाबै छी। महज 10 मिनटसँ 15 मिनट समय निकालि कऽ मिथिलाक्षरके ज्ञान अपनेके भऽ गेल। एकटा विद्यार्थी 18 घंटा पढ़ै छै, ओ आईआईटी मे फेल कऽ जाइ छै। आइ अपने ओकरा फेल कऽ देलियै, ओकरासँ आगाँ निकलि गेलियै, तकर खुशी आइ अपने कतेक होइए? बहुत आओर हमर खुशी कते अछि जे हमर बेटी दौलत राममे पढ़ैए। एकर श्रेय आइ अपने ककरा दै छियनि? किनका एकर लेल धन्यवाद देबऽ चाहै छियनि? ई हम हमरा सबसँ पैघ बहिन हमर छथि, से हमरा जिज्ञासा देलथि जे मिथिलाक्षर सीखू। ओ प्रबुद्ध भेल छथि, ओ एहि लेल हमरा कहलथि जे अहाँ करू, तऽ हम सबसँ पहिले हुनका जे मैथिलानी नहि सीख पेलथि, हुनका आइ अपने सीखलाके बाद की संदेश देबऽ चाहै जे छियनि? कहबनि जे ई सभके सिखबाक चाही, बहुत जरूरी छै ई। सीखू अपन जे छै मिथिलाके जे भाषा छै, अपन सबके मातृभाषा, एकरा जगाउ आओर जहाँ तक हुए एकरा ज्यादा thank you madam. हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपनेके ई वीडियो नीक लागल तँ तत्क्षण सब्सक्राइब करू। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। पता अछि www.mithilatv.wordpress.com।